ला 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 बेटा रे खाली गीत गबैत रहै छै काम कर न मालिक के तो ओरा खींची तू हां ध्यान एगो गप कहियो कथी भेलौ मालिक बड़ मस्त आदमी है आ मालिक के जे है ना छोटकी गजब लगे या सार माइरो खियाबिहे तू साला कहीं के ओना कर दे कहे माइरो घरे से निकाल दे तो कत काम में जेबी त मारबो कर दो साला तू बाते नहीं बुझे छे रे रे काम कर पहिले रे सेटिंग जे भऽ जेतै ना तू साला सेटिंग जे भऽ जेतै ना तो तो तब हम मालिक भऽ जेबौ आ तू हमर अथी भऽ जइहे मतलब बढ़िया आदमी भऽ जइहे तू काम करबै आदमी के कबे नहीं बुझे छे ए, चलो चलो ए भाई ए, हमने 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 ओइ में सपोर्ट छो भाई हम मालिक मारबो कर दो भाई हमने जो वो काम करबो छोड़ दे रे चल रे हमरा भूख लगे लहसुन कमा दे जल्दी जल्दी रे भूख लागे यति बेर त कमा ले न त चल जाओ ए चल चल घर चल जल्दी चल ल रे भूख लागे ले ई जल्दी करना कहै छु त मालिक भूख लागे चल चल मालकाइन देखै छी कते काड़ा है है चल है बड़ मस्त माल- रोटी पकबैत रही मलकिनी हो चल रे चल रे चल ए, दू तू त पागल छी रे रे चल रे बड़ किच कर छी ले बन चल ए चल चल मजा भेट के पेट भर के खाइए चल चल काम करै छै कि बस बाते करै छै हैं? केना भऽ गेलै केना भऽ गेलै जा देखली कनि कामो पर ध्यान दही कामो पर हाँ मालिक हाँ हे कर रहल छी हे, सब कऽ देली हम देखली साला तोरा खट सार के हम देबो ने अकेला हे, मालिक भूखो लागल से कनि काम पर ध्यान दही कनि कनि हाँ। बाते में लागल छै मालिक भूख लागल है रे कहीं नहीं रे रे, मालिक कहीं ना कहीं ना, कहीं भूख मालिक हाँ बाज ना सुनै छी बाज ना रे मालिक ई की भूख लागि गेलै कहि थोड़ा अच्छा अच्छा हम खाना पठवा दै छी काम पर ध्यान दै कनि ए, होते मालिक घरे खा लेबै घरे खा लेबै कहीं ए, कहे आड़ि पर केना खेत में केना खेबै से कहे अच्छा तो पठवा दै छी एक काम कनि देख तू सब जेबे अग्नि मुतने है, घड़ी खेबै। काम देखो जे ओहि बाड़ी में मार कुन हगने मुतने घड़ी खेते कहे बाड़ी में मार कुन हगने मुतने घड़ी खेबै से कहे अच्छा अच्छा मार कुन मोके मालिकिनी ए, चल रे हमरा मन मने नहि रहल जाइ छै कहीं कहीं चल अबियो त मालिक घरे अच्छा चल आइए घर ये खाली है। देखली चल रे चल रे चल दिले खुशी मने खुशी हम आबै छी ताले नहीं तो तीन सार मारतो नहीं तो तीन ये गजब मलकान कथी मलकान खा जाएंगे हम सब तुरंत तू कते पियाज कमैलिए रे तुरंत दियो तोरा खाइला तू पहिले कुर्ती पीट के तब देऊ खाइला हजुर भूख लागल हजुर ल कहै छी ताले पीट ना सार तोरे कने सार 5 मिनट भेल छलै सार मलकान एकचोटि भूख लागल पहिले पीट ना ल कहै छी मलकान ई बड़ कंजूस रो मलकान कंजूस ने रे जे काम लाग गेलिए से काम भेलै भाइ कते जार लगे रहे भोरकुन का मालिक कतऽ चल गेल मालिक यो मालिक छियौ रुको रुको नि सुनो हाँ हाँ कथी वाला बुआ कथी वाला मालिक खाना खाला तू सब मालिक कल के मलकान कल के कुर्सी पर फिर अच्छा नहीं भेल हेतै ताले कुर्सी पीट दह ना आ मालिक एगो बात कहै छी जार लगे जैकेट किन दू न किन्नु न काम कर ना कीन देबो ने काम कर ना फाइटो गेल हम अच्छा कीन देबो काम कर ना अबे तो ताले कुर्सी पीट ताले खराब भए त तोरा सब नीचो फारि नीचो अच्छा कीन देबो रे ना साँझ में किन के लाभ दे मलकान मालिक नहीं कहलको से मलकान ने कुछो बोले अच्छा ठीक है हम कहबे लेकिन मलकान त खाली कामे अरबैत रहे काम नहीं करबी त केना हेतै मालिक है अच्छा हेतै त काम साँझ में लाभ हम देबा कीन देबो ना तू काम कर ना साँझ में लाभ देब की मालिक हाँ लाभ देबो बड़ जार लगे अच्छा रहे हेतै हेतै तू जाइ छी ताबे अच्छा हेतै। हमरा बढ़िया वाला देबे अच्छा दुनू कोई के निम्न जाइ वाला छी मालिक त कनिया मोयो करे लेकिन मलकान कियो ने रो ओ त खाली कामे अरबैत रहे कंजूस आदमी है काम करै छै कते जार लगे जैकेट कर लगे मालिक लाइबो देते हमरा विश्वास हो अब हां रो ठीक सही कह मलकान बड़ अथी है रो कथी कहियो मलकान मलकान होय छोड़ हमरा हम तोरा की लेके काम करे कर ना ले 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 जे हो सो बेटा रे देखै छौ ओना नहि करी मजो मालिक कहूँ चले तो कहूँ तुरंत चले तो घुस का काम कर ना काम कर ना रो काम पे ध्यान नहीं दे छी तू बेटा रे कहे तो सुन कहाँ धार न मलकान मलकान देख लो तू तो के सोच ले छियै आय केना भऽ गेल मलकान जे देख लो तो साथ में हमरो मार खा दी रे कामे करै छियै रे कामे बेचारे कते काम करऽ पड़े ना बहुते काम करे जी मलकान ओकरा सबसे बेसी देखू ना कते परेशान है बेचारा भैया जी मलकान दुनू के काम करते पटे अहाँ से बेसी काम उ करिए देखै छियै बेचारा के परेशान भऽ गेल मुँह कान सुइ गेलै काम करिते करिते ई सार कते काम कहीं के करबै अहाँ से ई बेसी सार अहाँ कते बहुत काम सार कम कम है कनिका कम कम कराउ ना बेसी बेचारा लौट गेलै काम करिते करिते लौट गेलै काम सार कहीं के गप ला लेने है तो सार हमरा खाली मात्र काम करू अहाँ कनिटा बेसी काम करू कनिटा कम काम ठीक। दोष नहि हमर दोष है दोष है, हमर दोष है हाँ, मलकाइन तऽ कनिटा कम काम कराउ दोष है हमर मलकाइन ई है। अहाँ टेंशन नहि लू ठीक है मलकाइन जैकेट किन देबै आने हाँ, किन देब की यार कमे काम करे आप वाटर प्रूफ वाला किन देब कामे करे। वाटर प्रूफ होते तऽ लगा तऽ देखब तऽ कहत हाँ हाँ होते बाप रे बाप हाँ भागै छी हमर भौजी हल्ला करिया माय ले रे काम काम करे भूख लागे चल ओकर माय बोलल के काम कर ना ए चल ना भूख लागे ना हमरा ए ओकर माय बोलल के साथ चल घर में खेबै चल ना रे चल ना रे यार सार भूख से पेट दुखाए हो आप तोरो लागल चल ना हमरा तऽ बड़ी खांसी लागल रो भूख लागल सार हमरो था तोरा कथी के भूख लागल हो रे तोरा कहले कुर्सी झाड़े की बात करे रे धारे से मलकाइन मलकाइन झाड़े धारे छै पूरा धार देलिया ई यो धारे हमहू धारे पूरा धार देलिया एक के ठाम से तू धरो ना पूरा बाकी के तो झूठ बजी रे ई मलकाइन देखियो ना निमन से देखियो सबे धार देलिया हम सब है मलकाइन रे चल चल धार दे ना धीरे धारे लेकिन बढ़िया जगह धारी छी की तो तो देखबे कर छी तोरा भैया एकोटा नहीं उठल ए हम ही धाली ई हो वाला हम ए हमने धाली हाँ, ई आ हम दुनू कोई हमर नाम नहीं लेन तो रे हमरा ताके चिन्हते ना ये ये गल के हम ना कुछ केले मलकाइन करिया ई करे का हम तू जाय के किन दे के जाय के किन दे मालिक मालिक के करिए सामने आते त जाके हमरा जार लगे छले ना जैकेट किन दे तोरा काम धंधा करे में सकबे नहीं करता जैकेट ले मालिक अरे हां काम एकोटा नहीं कर दिया आ तू सब जैकेटो लेबे आय जार लगे मलकाइन अपन खाए बाजी में चार चार बाजी केन कोई बात जौन सब करे दुनु तेहने है बुझौ सा सब दुनु तेहने है काम करे में सके खाए बाजी देखिए रो मलकाइन के नहीं मलकाइन नहीं ना हम सब काम करते हैं सब भोर में एक चोटी खा दे साथ में एक चोटी खा दे आ कहीं चार चार चोटी खा मलकाइन तो हम बहुत काम करब तू भूख लाग जाए मलकाइन भूख लाग जाए भूख लाग काम का करछे कोटा क्या ई मलकाइन बड़ अथी रो मालिक ऐसे नहीं मने देखिन साथ में हमरा जैकेट लाइव देते रे बैठते बैठते कनिया मुस्का दे देखि ने जैकेट ले जैकेट कान जैकेट एकरा किनबा दे छै कते काम करै छी छोड़ दे चल ना घर रो यार ध्यान रहे तब खाऊ ला देतो रे ए हां से बात है आइ के जतरा बनि गेलो लेकिन तू एतबे दूर झाड़ छै कते खुशी लगे साकला हँसै छी रे आइ के हमर जतरा बनि गेलो जे मन में सोचने छलहुँ ना से काम आइ पूरा फुर्ती भऽ गेलो हम तऽ हमर दिल खुश भऽ गेलो बोमा बोमा भऽ गेलो हमर दिल आइ तो थोड़ा सार कति बेला रे कहि न रे तू टेंशन नहीं ले ना हाँ। आइ के बाजार वाला जे खर्च होतो ना हाँ। मुरही कचरी हाँ। मिरचाई हमरे तरफ से होतो। चल साथ चल छोड़ दे चल मलकान के खाइ लागे करै छली ना खाइ लागे करै छली नि चल न तू खिएबी त हम खेबे चल कनिया घरों में खा ले तो चल जाबू ने हैं? चल नहीं होता हैं? रे वो तो बात के बात है ना कनिया चल ना घर में रहो साथ में खिएबी ना हाँ हाँ खिएबो के एकदम खिएबो मुरही कचरी खिएबो चॉप खिएबो तोरा ले ले भात ले जल्दी जल्दी घर भात खा ले चल ना पूरा खा ले टाइम चल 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 लाठी धर दे ई लाठी और धर दे रे चल चल रे दू छोड़ ना आई चल उन्हें पाठिए देबो हम रे आई हम भरि बे का काम होते कुर्सी होते खेत में काम करके आले चलो कुर्सी डाले भाते खाए ला के आप कहै छी चल कत ए, जेबी छोड़ ना रो, हम पाठिए देबो चल ना रो आई छोड़ दे ना आई तो तो पेट दुखाए भूख चल ना, छोड़ दे ना, छोड़ चल अपना पानी